हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार। हम मैथिली सिंगर सुनील पाल। विशेष हम स्टेज प्रोग्राम करै छी आओर ई एक सालसँ किछु एल्बम सब सेहो कऽ रहल छी। अपने सब हमरा गीतके एतेक स्नेह, एतेक माया अपने सब दऽ रहल छी आओर अखन हमर चैनल सब्सक्राइबर 3126, वॉच टाइम 7500 घंटा आओर अखन मोनोटाइजके प्रोसेसमे हमर चैनल रहल छै, अंडर रिव्यूमे चलि रहल छै। तऽ एहि बीचमे हम सोचली कि अपने सबके बीच आबी लाइव। ओना गीत एखन आब भगवती गीत सब तैयारी भऽ रहल छै, म्यूजिक बनि रहल छै, जाहिमे अपने सबके बहुत जल्द गीत आयत। अपने सब देखब, सुनब। जब अपने सब सपोर्ट करबै तब मात्रे हम आगाँ बढ़ि सकै छी। साथी सब, आब विदेशमे रहनिहार जते भी भैया, काका, दादा, बाबा, जते इष्ट मित्र साथी सब छी, सबके हम तहे दिलसँ धन्यवाद करै छी। रहल छी हमरा आओर बहुत खुशी लगैए। ओना बहुत दिनसँ हमहूँ लागल छी लाइनमे आओर एखन मैथिलियोमे आब देख रहल छी बहुत रास गायक सब छै, अपनेके कनि गन्दा गीत गा कऽ स्टार बनि जाइ छै आओर हुनकरे गीत चलै छै। हमसभ जाहि अथीसँ कऽ रहल छी, अपने सबके देख रहल हेबै कि गीत ओते रफ हम नहि गबै छी, एक आधटा हल्का फल्का मात्रे रहै छै। आओर जेना अपनेके हम हेलो मिथिला सांस्कृतिक समूह नवीन भाइजीके टीम छै, ओहोमे काज कऽ रहल छी आओर करैत रहब। मिथिला नाट्य कला परिषद सब कलाकारसँ लगभग जुड़ल छी। जनकपुर एरियाके जते भी कलाकार छै, सब भैया सब सपोर्ट करैए हमरो कि सुनील भाइ, ठीक छै, अहाँ करू, मेहनत करू आओर नीक गाउ। लागल छी। अपने सबके सपोर्टसँ किछु एल्बम सब सेहो कऽ रहल छी। अपन स्टूडियो देख रहल छी, हमर पर्सनल स्टूडियो छै, जाहिके नाम हम रखने छी सुगम सङ्गीत रिकॉर्डिंग स्टूडियो। एहिमे अपनेके कमेंट आ रहल है, करण शाह, हाय सर जी। जी नमस्ते। और किछु साथी सब आओर जुड़ू। संजय उड़ुआ, हेलो सिंगर जी, केना छी? जी बहुत बढ़िया, अपने सबके दया सब ठीक छी। अखन कोरोना वायरसके महामारीसँ हम अहाँ देख रहल छी, लड़ि रहल छी। आओर किछु गीत हमर सेहो आयल छल कोरोना वायरसमे, हे भोले दानी, जे अपने सब सुनने हैब। आओर लॉकडाउनके एकटा गीत सेहो आयल छलैए। ओ गीत छलै अपनेके, बजबै नहि छी, कोशिश कऽ रहल छी। गलती हेतै तऽ भाइ समझि कऽ माफ कऽ देब, एकटा छोट भाइ समझि कऽ, बौआ समझि कऽ। आ खाना पीना नहि नीमन लागे, राति राति भरि अखिया जागे हो, कोना आबि घरे, लागल छै कर्फ्यू पूरा टाउन मे, कोना आबि घरे, लागल छै कर्फ्यू पूरा टाउन मे, जनकपुर मे फंसि गेल छी गे जान लकडाउन मे, जनकपुर मे फंसि गेल छी गे जान लकडाउन मे। वाह वाह, बहुत। वीरेंद्र पाल के छ, ठीक छै, बढ़िया। आओर एकटा गीत रमेश प्रसाद यादव जी के से हमरो हमरो बहुत नीक लगैए। अपने सब वीडियो देखने हेबै, जाहिमे अखन जे लॉकडाउनके गीत अपने सब सुनलियै, ई लॉकडाउनके गीत अपने सब यूट्यूबके माध्यमसँ देख सकै छी, सुनि सकै छी, जाहिमे बहुत नीक चर्चित कलाकार आदरणीय भैया राजू सराफ आ निशु ठाकुर जी आओर राजू अपनेके राजीव संगम बहुत सपोर्ट केलखिन हमरा। सुनील जी, अपने नीक गा रहल छी, हम अपना दिलसँ वीडियो बना रहल छी। वीडियो बनेलखिन। वास्तवमे बहुत नीक वीडियो छै, अपने सब यूट्यूबके माध्यमसँ देख सकै छी। अपनेके हुनकर चैनल पर छै। गीतके नामो सर्च करबै तऽ भेट जायत। जनकपुरमे फँसि गेल छी गेजान लॉकडाउनमे। आओर आब एकटा गीत राखि रहल छी, सैड सॉन्ग। विदेशसँ बहुत साथी सबके फोन अबैत रहैया। के फोर क्रिस सर बिग फैन, धन्यवाद सर। आओर अपनेके कि सुनील जी सैड सॉन्ग अपने नीक गबै छी। कोशिश रहैए हमर कि हम नीक गाबी, अपने सबके ई एतऽ नहि एतऽ तक पहुँचे, आ कोशिश कऽ रहल छी, एखन सीखे रहल छी। ओना बहुत गोटा बहुत रास कमेंट करैत रहै छै, अपने स्टार छी, अहाँके बहुत बड़का फैन छी, अपने मैथिलीमे बहुत चर्चित गायक छी जी। तऽ ओ सब छै की छै, अपने सबके सपोर्ट छै तब, नहि तऽ अपने सबके सपोर्ट नहि छै तऽ हम किछु नहि छी। आइके डेटमे अपन स्टूडियो चलि रहल छै, सुगम संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो। एहिमे अपनेके अपना घरमे हम व्यवस्था कऽ रखने छी। आओर अहाँके रमेश प्रसाद यादव भेल राइटर, राम सगारथ यादव जी भैया, ओहो सपोर्ट बहुत करै छथि। आओर अरविन्द झा जे हमरा गामक, ओहो बहुत नीक गबै छै। S S Pandit international, Sunil Pal ji केना है हाल खबर जी? बहुत बढ़िया, ठीक छी। प्रीति यादव, हेलो सुनील जी, बहुत नीक गीत गबै छी जी, thanks. आओर एकटा गीत राखि रहल छी हम, अपने सब हमर चैनल पर छै, अपने सब देखने छी, आओर अखन हम लाइव सुनाबि रहल छी। ओ गीतके बोल छै, याद तू अबै छै सब दिन गे, जियल नहि जेतै तोरा बिन गे। आब याद तू अबै छै सब दिन गे, याद तू अबै छै सब दिन गे, जियल नहि जेतै तोरा बिन गे, हाँ जियल नहि जेतै तोरा बिन गे। याद तू अबै छै सब दिन गे, याद तू अबै छै सब दिन गे। अरे यार, लाइव भऽ रहल है। हाँ, तऽ लाइव में सब कुछ देखा रहल छी। साथी छै ओम प्रकाश यादव जी, जे रिकॉर्डिस्ट, जे जते भी गीत के रिकॉर्डिंग करैया, अपने मिक्सिंग करैया, ओम प्रकाश यादव। याद तू अबै छै सब दिन गे, याद तू अबै छै सब दिन गे, जियल जेतै तोरा बिन गे, हाँ जियल जेतै तोरा बिन गे। और आगू अंतरा छै एहिमे, शब्द पता नहि राइटर सबके कतऽसँ भेटै छै भाइ, नीक लगै छै शब्द सुनू। ताहिके बाद अपने सबके कमेंट अबैत रहै कि वास्तवमे गीत नीक छै। आओर म्यूजिक लेवल ओते हाई तऽ हमर नहि रहैए, किएक तऽ हमरा अहाँके मैथिलीमे की छै, अपनेके म्यूजिक महगा छै। इंडिया जे छै अपनेके, ओतऽ भारत देश एकटा हमरा अहाँके मित्र देश सेहो कहबैए, सहयोगी हमरा अहाँके सेहो करैए, जाहिमे ओतऽ 1000 2000मे ट्रैक बनि जाइ छै। एतऽ जे म्यूजिशियन सब छै, म्यूजिक डायरेक्टर सब छै, अपनेके 8000 10,000 एकटा गीतके म्यूजिक बनाबै छै। हमरा अहाँके नेपाल देश ओहुना गरीब छै, प्रत्येक आदमी कतऽसँ देतै पाइ? हमसब प्रोग्राम करै छी, प्रोग्राम करै छी तऽ हमरा सबके किछु पैकेट खर्चा सेहो चलाबऽ पड़ै छै, किछु घरमे सेहो देबऽ पड़ै छै। आब सब पाइ हम ओनहिए लगेबै तऽ कनि दिक्कत छै। ताहिके लऽ कऽ आब अखन तकके जे एहि बीचमे अपने जे भी गीत सुनलियै नया म्यूजिक, ओ नया म्यूजिक हम खुद अपने कम्पोज कयने छी, अपने बजेने छी। आओर रमेश प्रसाद यादव जीके गीत लिखल छै, जेना हमर टीमके साथी सब भेल रमेश प्रसाद यादव जी, ताहिके बाद बहुत नीक हमरा सबके जे डायरेक्टर, बहुत पैघ, बहुत दिनसँ लागल एहि लाइनमे, पहिले कुमार कुशेके नामसँ चिन्हल चिन्हैत हेबै अपने सब। अखन कुशेश्वर दास लिखल छै, बहुत सपोर्ट छै हुनके। हमरा सबके एकटा दोस्ती एते घनिष्ठता भऽ गेल छै कि एक साथ मिल कऽ हमसब काज कऽ रहल छी। तहिना बवाली सुरेन्द्र मण्डल जे अपने मतलेसरके कलाकार छै, अपने बहुत नीक ओ काज कऽ रहल छी। शनि शंकर मण्डल तहिना भऽ गेल। अपनेके सब हमर टीमके लगाइत अपन कलाकार सब जे भरकर हमसब जे अपने सब एकटा गामवाली चैनल हमरा सबके चलि रहल छी शेयरमे, सपना साह आ धीरज ठाकुर, धीरज भाइजी आ सपना जी बहुत नीक काज कऽ रहल छै। बहुत पहिलेसँ फेमसो छै, नीक बढ़िआँ नृत्य सेहो कऽ रहल छै। सब हमसब एकटा जोड़ि कऽ अपने सबके एकटा नीक चीज वीडियो बनाबैके कोशिशमे रहै छी कि एकटा नीक चीज बनै, कि अपने सब जते भी श्रोता सब जे हमर चैनलके सब्सक्राइब केने छी, अपने सब किछु नीक चीज हम अपने सब तक पहुँचाबी। आओर किछु बातोचीत चलि रहल छै, किछु गीतो अपने सबके अभी गीतो नहि सुनाबि रहल छी, बस बकवास कऽ रहल छी, तेहन किछु नहि करऽ चाहब। आ ओहि गीतके अन्तरामे छै, तोरा जेन देखै छी तऽ मोन नहि लगैया, दिन राति तोहर याद अबैया, दिन राति तोहर याद अबैया, तोरा जेन देखै छी तऽ मोन नहि लगैया, दिन राति तोहर याद अबैया, दिन राति तोहर याद अबैया, तोरा बिनु, तोरा बिनु जियल छै कठिन गे। आहा, कतेक नीक शब्द छै, तोरा बिनु जियल छै कठिन गे। राइटरके तऽ हम खुद फैन भऽ जाइ छी। हम ओते नीक सिंगर नहि छी, ओते बढ़िआँ प्रैक्टिस नहि है हमरा, ताहिके लऽ कऽ जतेक हमरासँ होइए ओतेक तऽ अपने सबके बीच हम गाबि कऽ अपन मेहनत कऽ कऽ आगू पहुँचबै छी। आओर बाँकी अपने सब जे जेना कहबै उहे नीक छै। आओर आगू मिथुन कुमार, हाय सुनील जी, हम अभी अहाँके लाइव देख रहल छी कतारसँ। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। आओर साथी सबसँ हुनको सबके कनि जानकारी दऽ देबै, सुनील जी लाइव छै, किछु सुनील जीके वीडियो देख देबै लाइवमे एखन किछु। आ चैनल हमर मोनोटाइजके प्रोसेसमे सेहो छै, एतेक दिनसँ लागल छै, चैनल एखन मोनोटाइज नहि छै। आ तऽ एतऽ एहिमे छै लिखल, तोरा बिनु जियल छै कठिन गे, तोरा बिनु जियल छै कठिन गे, जियल ने जेतै तोरा बिन गे, जियल ने जेतै तोरा बिन गे, याद तू अबै छै सब दिन गे, याद तू अबै छै सब दिन गे, जियल जेतै तोरा बिन गे, हाँ जियल जेतै तोरा बिन गे। आओर एकटा चीज आओर कहऽ चाहब, किछु रिप्लाई हम नहि दऽ पाबि रहल छी, ताहिके लेल हम सॉरी चाहब। आओर खतम भेलाके बाद हम प्रत्येक व्यक्तिके, प्रत्येक श्रोता, अहाँ सब हमरा लेल भगवान छी, अपने सबके सपोर्ट छी तब हम मात्रे आगू बढ़ि रहल छी, जे किछु किछु विशेष तऽ नहि, ताहिके लेल किछु गोटा बहुत गोटा कमेंट कऽ रहल छी, हम जवाब नहि दऽ पाबि रहल छी। आओर किछु सब गोटाके एंटरटेनमेंट सेहो जरूरी छै। अहाँके करण साह, अहाँ बेस्ट गबै छी जी, धन्यवाद। तहिना जीवस यादव जी छलाह। आओर के आगू अंतरा चलै छी आब। नस नस में गोरी तू हमरा समय ले, हाँ नस नस में गोरी तू हमरा समय ले, जादू कोन हमरा दिल पकैले, जादू कोन हमरा दिल पकैले, याद में रहै छी तोरे लीन के, याद में रहै छी तोरे लीन गे, जियल जेतै तोरा बिन गे, हाँ जियल जेतै तोरा बिन गे। याद तू अबै छै सब दिन गे, याद तू अबै छै सब दिन गे, जियल जेतै तोरा बिन गे। हाँ जियल जेतै तोरा बिन गे, हाँ जियल जेतै तोरा बिन गे। और अखन आब फिलहाल भगवती गीत सब आबि रहल है, राइटर साहब सब लिख रहल छै बराबर, म्यूजिक सब से एक आध गो बनि रहल छै जे गीत स्टूडियो पहुँच गेल छै। और एकटा गीत अखन नया पर हमर आबि रहल है, अपने के सिंगर कृष्णा कमल, बहुत सुंदर बड़ो जी, धन्यवाद। और तहिना Dinesh Shah, hello singer, I love you Sunil Pal ji, धन्यवाद। अपने सबके प्यार स्नेह ममता भेट रहल है, आशीर्वाद अपने सबके आशीर्वाद से। और आउ किछु और एकटा गीत छै अपने के, ई गीत अखन आबि रहल छै। तोरा बिनु जीबै कोना, जीवन लग जीवन लग पहाड़ गे, तोरा बिनु जीबै कोना, जीवन लग पहाड़ गे, दादे मारा के दवाई है तो बहुते उपकार गे, दादे मारा के दवाई है तो बहुते उपकार गे, तोरा बिनु जीबै कोना, जीवन लगे पहाड़ गे। और आगू में छै, तोरा बिनु सुन गे पगली जियल नहीं जेते गे, तोहर जुदाई जान सहल न जेते गे, तोरा बिनु सुन गे पगली जियल नहीं जेते गे, तोहर जुदाई जान हमरा नहीं सहते गे, अपने हाथ से क दे हमर अंतिम तू संस्कार गे, अपने हाथ से क दे हमर अंतिम तू संस्कार गे, दादे मारा के दवाई है तो बहुते उपकार गे, दादे मारा के दवाई है तो बहुते उपकार गे, तोरा बिनु जीबै कोना, जीवन लगे पहाड़ गे। और आगू के अंतरा में छै, छोड़ही के छलो साथ हमर तकिया दिल लगले गे, झूठो के तू सपना मन में कहना किया देख ले गे, छोड़ही के छलो साथ हमर तकिया दिल लगले गे, छोड़ही के छलो साथ हमर तकिया दिल लगले गे। कने में मिस्टेक लिखा रहल छै, अपने सबके पूरा गीत आबऽ के अखन बाकी छै। यूट्यूब पर हमर बहुत जल्द वीडियो बनि रहल छै और किछु भऽ सकैए त्रुटि एहि गीतमे, पहिले जे राइटर लिखने छलै ओ वला आबि गेल छै, ओहि हिसाबसँ हम आगूमे राखि लेने छी, ताहिके लेल सॉरी चाहब अपने सबसँ। हम टाइम दऽ रहल छी लेकिन मिस्टेक गा देली, ताहिके लेल प्लीज सॉरी। आओर आउ एहिके बाद एकटा आओर चीज अहाँके, एकटा कोरोना वाला गीत छलै, अपने सब सुनने हैब, जाहिमे हमरा सबके एरियाके कलाकार छै बहुत पुरान अपनेके भैया अवध यादव जी। ओहिमे अपने अभिनय केने छै ओ गीत छै। किया छी मुन नै आँखि खोलू डमरू वाला, किया छी मुन नै आँखि खोलू डमरू वाला, आब नै देरी लगाओ यो भोला, कोरोना से सबके बचाओ यो बाबा, कोरोना से सबके बचाओ। किया छी मुन नै आँखि खोलू डमरू वाला, आब नै देरी लगाओ यो बाबा, कोरोना से सबके बचाओ यो बाबा, वायरस से सबके बचाओ। नहि जानी रोग ई केहन आयल छै, कोरोना के डर से सब घर में नुकल छै। नहि जानी रोग ई केहन आयल छै, कोरोना के डर से सब घर में नुकल छै। हे भोले दानिया करियो ना दाया, कोरोना के जड़ समेटाओ यो बाबा, कोरोना से सबके बचाओ यो बाबा, कोरोना से सबके बचाओ। और एकटा चीज कहऽ चाहब, अपने जे विदेशमे जते भी साथी सब देखै छी, अपने सबसँ एकटा चीज हम रिक्वेस्ट करऽ चाहब साथी सब कि अपने सब गीत जे देखै छियै तऽ गीत देखली, पूरा गीत देख लेली, लेकिन ओहिमे अहाँके गीत केहन लागल अपने सब कमेंट बॉक्समे हमरा जवाब देब। बहुत गोटा नहि दैत रहै छी, किएक तऽ गीतके व्यू देखैत रहै छी तऽ व्यू बहुते छै आओर कमेंट कम। जब अपने सब कमेंट करबै तऽ ओ चीजके हम सुधार करबै, किएक तऽ हम परफेक्ट नहि भऽ सकै छी। सब गोटा परफेक्ट कहतै तबे परफेक्ट। अकेले हम कभी स्टार भऽ गेली या चाहे हम नीक गबै छी, गलत बात छै। कोनो सिंगर कहैत होइ चाहे हमे कहैत होइ तऽ हम गलत भऽ सकै छी 100%। ताहिके लेल अपने सब गीतमे जवाब दिअ, सुनील जी ई गीत नीक लागल, एहिके म्यूजिक बढ़िआँ नहि है, या तऽ एहिके म्यूजिक बढ़िआँ, अहाँके केहन लागल, कोन चीजमे त्रुटि बुझाइए, ओ चीज अपने हमरा कमेंट बॉक्समे जवाब दिअ आओर हमसभ सुधार करबै। सम्पूर्ण टीम जे हमर जते साथी सब छै, जते हमर ई यशपाल एंटरटेनमेंटके जते भी साथी सब छै, आओर साथी सबमे कनि शेयर करियौ कि आओर जे अपन जते भी इष्ट मित्र साथी सब छै हुनका सबके सबके कहियौ कि सुनील जीके अपन साथीके चैनल छै, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, प्रेस कऽ दियौ कि ताकि कोनो भी वीडियो नया नोटिफिकेशन आबै, नया वीडियो हमसब बनाबी तऽ अपने सब तुरन्त पहुँचे, अपने सब देखी आओर केहन लागै छै हमरा सलाह दी। ताहिके लेल आओर अहाँके आओर किछु कमेंट अबै छै लेकिन कनिक देरके लेल अबै छै, बस म्यूट भऽ जाइ। ताहिके लेल हम जवाब नहि दऽ पाबि रहल छी। जवाब देबऽके हमर इच्छा है, लेकिन मुदा यूट्यूबमे कनिक देरके लेल मात्र अबै छै आओर हाइड भऽ जाइ छै ओ कमेंट। ताहिके लेल हम लाइव एंड भेलाके बाद हम जवाब देब जरूर अपने सबके जे आओर या आगू सेहो फेर हम लाइव आयब तऽ आब किछु विशेष तरीकाके आयब। हम फर्स्ट टाइम लाइव एलियै, लाइव हमरा आबऽके टेक्निक नहि है। स्टेज प्रोग्राम सबमे तऽ करैत रहै छी तऽ ओहि सबमे हालाहाली म्यूजिशियन सब रहै छै, अपनेके सब कलाकार रहल, ऑडियंस रहल, से एकटा हौसला रहै छै कि हमरो नाम आबै, हम नीक गाबी की गाबी, एकटा डर रहै छै। आओर हँ, पशुपति जी डी जे कनरपट्टी, कोरोनासँ सबके बचाउ ई गीत सुनाउ सुनील जी। जी अखने हम सुनेले से पशुपति जी अपनेके। आओर गीत सब छै, जेना किछु गीत सब छै जे हमरा चैनल पर नहियो छै, आओर जेना अहाँके ई गीत बहुत गोटा पसन्द करैत रहियै, ओ गीत छै तोरा बिन, तोरा बिना दुनिया बिरान लागे जान गे, जीवते ही दही जीवते, चलू कनि मिस्टेक भऽ रहल, जीवते ही दहिया बेजान लागे जान गे, तोरा बिना दुनिया बिरान लागे जान गे। जीवश कुमार यादव जी बहुत नीक जी, धन्यवाद। और हाइड भऽ गेलै कमेंट। नजारा ने तोहर ता नजरिया की करबै, भूल गेले तोही ता उमेरिया की करबै, भूल गेल तोही ता उमेरिया की करबै, जिंदगी अर्थ उमर है, जिंदगी अर्थ उमर शमशान लागे जान गे, तोरा बिना दुनिया वीरान लागे जान गे, तोरा बिना दुनिया वीरान लागे जान गे। अखन 7 आदमी श्रोता अपने सब देख रहल छी जी, बहुत खुशी लागि रहल है। 7 आदमी छी, हमरा लेल बहुत खुशीके बात छै। हम फर्स्ट टाइम लाइव एलियै आओर आगू जे लाइव अपने सब आबि किछु हमरा कमेंट बॉक्समे सेहो देब कि सुनील जी जब लाइव अबै छी तऽ किछु एहन गीत सेहो राखल जाय, या तऽ किछु म्यूजिशियनके व्यवस्था कयल जाय, तऽ अपन टीमके जे भी म्यूजिशियन छै अपनेके हमर कलाकार सब साथी भाइ सब अहाँके मनोज दास जी भैया, तहिना अपनेके हमरा मिथिला बिहारी नगरपालिकाके कलाकार संत शरण, आओर तहिना कर्णपट्टी ओसराके लक्ष्मी मंडल पेडिस्ट, हम तीनू म्यूजिशियनके सेहो राखब किछु लाइफमे। आओर ओहि दिन अपने सबके फरमाइश हम पूरा करब, अपने जे भी गीत हमर कहबै अपनेके ओ गीत हम सुनायब। आओर अपने सबसँ इहे एकटा रिक्वेस्ट करब, अहाँ सब सपोर्ट कऽ रहल छी आओर आगू दिन तक हमरा करैत रहब। चैनलके अखन प्रोसेस बढ़िआँ छै, रैंकिंग बढ़िआँ छै। आओर अपनेके जीवश कुमार यादव जी बड़ो लाइव आपका पहले जानकारी कर जी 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 सॉरी चाहब किछु अगर मिस्टेक भऽ रहल है तऽ, किएक तऽ फर्स्ट टाइम हम लाइव एलियै। अपने हमरा फेसबुको पर कहियो लाइव नहि देखने हैब, किएक तऽ हमसब ओतेक टाइम नहि रहै छलै ताहिके लऽ कऽ। आओर फेरसँ आओर किछु नया तैयारीके साथ आबि आउ ओतेक कहैत अपने सबसँ एकटा जाइत जाइत एकटा आओर गीत राखऽ चाहब। अहाँके अपनेके एकटा चीज जानकारी आयल हमरा, एकटा गीत जे कि किछु गीत सुनील जी अपनेके नहि भेट रहल है हमर चैनल पर जी, ओ सही बात छै। किछु गीत अपनेके बहुत गोटा फोन करैत रहैए कि कोनो कोनो गीत प्ले नहि भऽ रहल है, ओहि चीजके हम एकटा जानकारी दऽ दी, किएक तऽ हमरा याद पड़ल अचानकसँ। अहाँके ओहि बीचमे भेल छलै कि हमरा सबके ओतेक विशेष जानकारी नहि छल, कॉपीराइट गीत सब छलै ओ अपनेके, जबकि म्यूजिक कॉपीराइट छलै तऽ ओहि गीतके हमरा सबके गीत डिलीट करऽ पड़लै। जेना दिल फसल मीठी बतियामे, लाले लाले चुनरी ओढ़ेबो गे, चुनरी चढ़ेबो प्रसाद चढ़ेबो, ताहिके बाद अपनेके भऽ गेलै दुर्गा पूजाके दू तीन टा गीत आओर छलै। आओर जेना प्यार भऽ गेल फेसबुक ओकर ऑडियो सेहो उड़ि गेल छै, दिल फसल ई तऽ दुनू ऑडियो वीडियो दुनू छै उड़ि गेल। अपनेके यूट्यूब म्यूजिक लागल छै ओहिमे हम फेरसँ एकर अगर अपने सबके डिमांड हेतै, अपने सबके फरमाइश हेतै तऽ फेरसँ ओहि गीतके नया म्यूजिक बना कऽ फेरसँ हम राखब। ओ गीतके अखनो तक बहुत फरमाइश अबैत रहैए, दिल फँसल मीठी बतियामे। अपनेके राजू पाल जे हमरा गामक राइटर छै, छोट बौआ बढ़िआँ लिखै छै, ओ गीत किनका गुनगुना दी। आ प्यार भ गेल तोरा से मिलके, बुरा हाल कैले हमरा गे दिल के। प्यार भ गेल तोरा से मिलके, बुरा हाल कैले हमरा गे दिल के। गे अबैया याद हमरा तोहर गे जान आधी रतिया में, आबैया याद हमरा तोहर गे जान आधी रतिया में। दिल फसल गे हमर तोहरा मीठी बतिया में, दिल फसल गे हमर तोहरा मीठी बतिया में। दिल फसल गे हमर तोहर मीठी बतिया में। और अंतरा में छै, स्कूल से तोड़े लागी अबै छली भागल, देख के तोरा भ जाइ छी प्रेमी पागल। तोरा बिन नीक न लागे गे जान, तोरे प अटकल गे हमरो परान, हमरो परान गे हमरो परान, हमरो परान गे हमरो परान। निक नहि लागे तोरा बिन गे जान रोजे रतिया में, निक नहि लागे तोरा बिन गे जान रोजे रतिया में। दिल फसल गे हमर तोहरा मीठी बतिया में, दिल फसल गे हमर तोहर मीठी बतिया में। दिल फसल गे हमर तोहर मीठी बतिया में। आउ चलू, एते कहैत हम अपने सबसँ विदा लेब। जे किछु भी गलती हेतै हमरासँ माफ करब। अपने सबके फेरसँ हम किछु नया तैयारीके साथ, किछु नया चीजके साथ अपने सबके बीच फेरसँ लाइव आयब। आओर हमर चैनलके अपने सब सब्सक्राइब करनाइ नहि भूलबै, आओर बेल घण्टीके जे नोटिफिकेशन होइ छै ओ लगाबऽके नहि बिसरबै। आओर जे भी वीडियो अतै अपने सब ओहि वीडियोके अपन स्नेह रखैत रहबै। आओर आब ओतेक कहैत अपने सबसँ विदा लेब। जय मिथिला, जय मैथिल। नीकसँ रहू, अपन सुरक्षित रहू। अखन कोरोनाके महामारी बेसी चलि रहल छै, ताहिके लऽ कऽ किछु देर किछु दिन कनि अपने बर्दाश्त कऽ कऽ बेसी काज तरफ ध्यान नहि दऽ कऽ कनि काज कमे करू आओर घरमे बैसू। आओर कहै छै ने कि अपने घरमे रहब तऽ सेफ रहब। ओहुना हमरा अहाँके एखन नेपालमे आब बेसी बढ़ि रहलै हँ, जे हमरा अहाँके एखन क्षेत्र 2 नम्बर प्रदेशमे बहुत जनकपुरके तऽ बुरा हाल छै, कर्फ्यू लागल छै सितर। आओर आउ आगूके दिनमे आओर की की हमरा अहाँके देखऽ पड़ैए, एखन तक तऽ देखे रहल छी। आओर आब कते दिन तक ई रहैए, कारण हमरा सबके तऽ कलाकारके आओर बेसी दिक्कत भऽ गेल छै। साथी सब की कहबै, कलाकार सबके प्रोग्राम होइ छलैए तऽ किछु 2 रुपैआ आमदनी अबै छलैए, तऽ ओहिसँ किछु जान बचि जाइ छलै किछु। आओर एखन भऽ गेल छै आब तऽ प्रोग्राम करऽके मतलब छै कि भीड़ करनाइ, आ कोरोना वायरस कहै छै कि भीड़ करब तऽ हम सबमे सड़ि जायब। आब कयल जाय तऽ कयल जाय की, ताहिके लऽ कऽ हमहूँ सब विशेष प्रोग्राम नहि कऽ रहल छी। आर आओर कतेक गोटा छै कि जबरदस्ती जाकऽ करबो करै छै, आराधना भेल आर आओर प्रोग्राम सबमे जाकऽ अटेंड करै, लेकिन हमसब अखन फिलहाल नहि कऽ रहल छी। एक आधटा बीचमे केलियै जे खास अपन आदमी सब छलै, तऽ ओहिमे किछु अहाँके दूरी बना कऽ किछु अपन सेफ्टीके तरीकासँ किछु प्रोग्राम कयली। आओर किछु फोन सब एखनो आबि रहल छै कि अपने प्रोग्राम आउ कऽ दिअ, लेकिन हमसब हुनको सलाह दै छी कि एखन जे समय चलि रहल छै, एहि समयमे प्लीज अपने सब कनि दिन बात मानल जाउ। अपने सबके बात नहि मानबै अपने सबके तऽ हमसब करबै की? अपने सबके सुनाबऽके लेल तऽ हमसब काज कऽ रहल छी। पाइ तऽ कहबै लाइनमे विशेष पाइ नहि छै, साफ बात। आओर कोइ जे ध्यान रखने हेतै कि हम गायक बनऽ चाहै छी, हमरा जते तक अनुभव, आब कते गोटा कहैत हेबै कि बेसी बज नहि, हम बेसी नहि बाजि रहल छी, जे हमरा जानकारी है ओते चीज हम कहि रहल छी। एहि लाइनमे बेसी पाइ नहि छै, किछु दिन भुखलो पेट अहाँके रहऽ पड़त। आओर जब अहाँके मेहनत धीरे धीरे आगू बढ़त, कलाकार सब ऑडियंस सब अहाँके आवाज नीक लागऽ लगतै, अहाँके गायकी पसन्द करऽ लागत, तब किछु प्रोग्राम भेटऽ लागत किछु यूट्यूब माध्यमसँ। अखन एकटा नया चीज आबि गेल छै कि पहिले कैसेट बिकाइ छलै, आब यूट्यूब अहाँ वीडियो बनाके हालू आ यूट्यूबसँ पाइ कमाउ। यूट्यूबोपर अहाँके किछु फॉलोअर बढ़ाबऽ पड़त, व्यू बढ़ाबऽ पड़त, अहाँके जे फॉलोअर कहाँ गेल सब्सक्राइबर, आ ताहिके बाद अहाँके वीडियो चलऽ लागत, तब किछु पाइ अबै छै। ताहिके लऽ कऽ आ नाम, नाम छै, नामोमे कोनो शंका अहाँके कतहु भी जायब 10टा व्यक्ति रिस्पेक्ट करत, आदरसँ बजायत। तऽ हमसभ विशेष कऽ कहबै तऽ अपनेके ई रिस्पेक्टेके लेल, एकटा नामके लेल काज कऽ रहल छी कि। आओर ताहिके बाद हमरा अहाँके मैथिली गीत पहिले बेसी नहि चलै छै, आब धीरे धीरे सभगोटा मेहनत कऽ रहल छै, सभके किछु ने किछु सपोर्ट छै, है ने? सभगोटा गामे गामे जा कऽ, जेना हमसभ ब्रेक इंडिया, दरभंगा, पटना जे हेलो मिथिला सांस्कृतिक टीम छै आओर मिनापके टीम छै आओर रङ्ग दर्पण छै, सभ टीम सभसँ जा कऽ दूर दूर तक, यानि कि सिरहामे अपनेके गाम गाम जा कऽ भरि भरि राति जागि कऽ, कैलाकि ओ प्रोग्राम होइ छै मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम जे भरि रतुआ होइ, ओहिमे सभ कलाकार, हमसभ सभ कलाकारके मेहनत रहै छै, छोटसँ लऽ कऽ पैघ कलाकार तकके। तऽ मैथिली भाषाके प्रचार प्रसार आब धीरे धीरे बढ़िआँ भऽ रहल छै। आब बस किनका दिनके अथी छै, लगभग आबि गेल छै। आओर ताहिके लऽ कऽ सभगोटा कोइ गोटा काज करऽ लेल चाहै छी तऽ काज करू, बहुत बढ़िआँ लाइन छै अहाँके, अपनेमे कोनो दिक्कतवला बात नहि। गीत सङ्गीत आब हमरा अहाँके गाम घरमे दीदी, दाइ, माइ, काका, बाबा, भैया सभ बुझऽ लगलैए, गीतके एकटा सपोर्ट कऽ रहल छै आओर हमरा अहाँके भाषोके प्रचार प्रसार भऽ रहल छै। आ लागू, मेहनत करू। आ रहि गेलै हमरा लऽके बात, हमरा लग जे भी व्यक्ति पहुँचब, हमरासँ जे भी सपोर्ट हेतै अपनेके, हम ओ सपोर्ट करब। आओर रिकॉर्डिंग स्टूडियो हमर चलि रहल छै अहाँके, ऑडियो वीडियोके दुनू व्यवस्था छै एतऽ। ऑडियो बनाउ, वीडियो बनाउ, अपनेके नीकसँ नीक हमसभ विशेष नहि, मिनिमम रेटमे। बहुत गोटा छै बेसी पाइ सब लऽ लै छै, ठकि लै छै, तेहन काज हमरा सब ओते नहि हैत, है ने? एक्चुअल जे चीज हेतै ओ काज कऽ कऽ देब अपने सबके। आउ, आदमीके पठाउ जे आदमी करऽवला छै। एते कहैत अपने सबसँ विदा लेब। साथी सब, अपने एते देर समय देलियै, बहुत खुशी लागल कि एतेक दिन बाद लाइव अपने सब एते देर हमरा देखलियै। देश विदेश रहनिहार, गाम घरमे जते भी दादा, भैया, काका, सबके हम नमस्कार करैत, प्रणाम करैत, गोर लगैत एते अपने सबसँ विदा लेब। जय मिथिला, जय मैथिल, जय मधेश।